हम करण जी अपन समस्त ग्रामवासी के गोर लगै छी। आइ हम अहाँ सबके अपन गाँव के मंदिर, अपन सबके रहिका में माता रहिकेश्वरी माता जी के मंदिर अनलहुँ हेँ, दुर्गा माता जी के मंदिर। तऽ माता जी के बड़ा कृपा छनि, तऽ अहाँ सब दिल से दुआ मांगब माता जी से। तऽ हम अहाँ सबके अंदर लऽ जा रहल छी। आउ जाय भाई, माता बढ़िया से लऽ लिअ, आउ गेट लऽ लिअ बढ़िया से माता। पूरा ग्राउंड और पूरा आराम आराम से देखा दियौन माता रहिकेश्वरी माता के बड़ा कृपा छनि माता के। की कहू, गाँव के गाँव समाज के मंदिर अछि बुझलियै, दुर्गा माता जी के बहुत कृपा छनि। देखियौ बगल में स्कूलो देखा दियौन, देखै छियै माता जी के मंदिर के पीछा में स्कूलो अछि, बहुत नीक स्कूल है अपन सबके। आउ ई माता जी के मंदिर इहो सब आउ, लऽ लिअ एतौ से चारू साइड घुमा घुमा कऽ, इहो वाला लऽ लिअ, इहो देखा दियौ, एतऽ से इहो देखा दियौ भर घुमा कऽ। आओ एम्हरो घुमा लिअ आराम आराम से कैमरा। हाँ, बड़ा कृपा छै ने माता के, दुआ मांगे जाओ, फिर हमरो लेल दुआ मांगब अहाँ सब। दुआ आओ माता जी के करिए तऽ नजदीक से देखै छियै माता जी के आरती के फूल के थाली सब छै, आरती के स्टैंड सब छै। आउ एम्हर आबि जाउ, देखियौ माता जी के दान पेटी देखा दियौ, दानो पेटी राखल कनि माता जी के बढ़िया से देखा दियौ। आउ एक सेकंड रुकि जाउ, पूछि लै छी, बाजि सकै छियै। आउ लिअ, माता जी के बड़ा कृपा छै, बढ़िया से लऽ लिअ, सबके दर्शन करा दियौ घर बैठल, बुझलियै ने। खास कऽ अपना सबके तऽ कोनो दिक्कत नहि होइ छै, परदेसी सबके बहुत मुश्किल भऽ जाइ छै दर्शन केनाइ, बुझलियै। बढ़िआँ से लऽ लियौ, पायरके दियौन माता जीके, सबके पायर छुएके मौका मिलतै, बुझलियै। नीकसँ लऽ लिअ, बढ़िआँसँ सबके दर्शन अच्छा से कऽ लिअ, माता जीके हर मनोकामना पूरा हैत। ई रहिकेश्वरी माता जी छथिन रहिकामे, अपन सबके गाँवमे, बुझलियै। देखियौ एगो चचा जी छथि, पाठ कऽ रहल छथि, देखा दियौन हिनको, देखै छियै। आउ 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 बढ़िआँसँ एम्हरो लऽ लिअ, रिकॉर्डिंग करै छियै। आउ एम्हरो लऽ लिअ माता जी के, ई देखा दियौ, माँ सब छथिन, चाची सब। एहि जगह में दुर्गा माता जी के मूर्ति बैठे है, इएह एरिया में सबके पूरा अच्छा से दर्शन कऽ लिअ, बुझलियै। मनोकामना पूरा है तऽ माता जी के शरण में एबनि पैर छुबै लए, बुझलियै। हम घर बैठल अहाँ सबके एते मेहनत कऽ के दर्शन करा रहल छी माता जी सबके। ई रहिकेश्वरी माता जी छथिन, कहै छियै चाची सब छथिन, सब कोइ लऽ लिअ। आब देखै छियै एतऽ दर्शन करा दियौ, ओम नमः शिवाय लिखल छै, बाबा के नाम लिखल छै, देखै छियै। एतऽ बाबा के जे छै शिवलिंग सब सेहो अंदर में राखल है, कनि बढ़िया से लऽ लिअ। बजरंगबली सेहो छै, देखै छियै गद्दा लऽ कऽ, दिल खुश भऽ जायत अहाँ सबके। बढ़िया से दर्शन कऽ लिअ, बुझलियै। मनोकामना पूरा करता मैया, बड़ा कृपा छै रहिकेश्वरी माता जी के, बुझलियै, बड़ा कृपा छै, बुझलियै। अहाँ सब अच्छा से दर्शन कऽ लिअ बढ़िया से, एक बेर बढ़िया से चारू साइड घुमा कऽ आराम आराम से देखा दियौ, बुझलियै। एतऽ इहो देखा दियौन, देखै छियै गेट पर शेर सवार छथिन। आउ एहिठाम से लऽ लिअ, एहिठाम देखै छियै गेट पर शेर सवार छथिन, माता जी के जय हो मैया। अहाँ सबके हम रहिकेश्वरी माता जी के यानी दुर्गा माता जी के दर्शन करा देलहुँ, बुझलियै। दिल से दुआ मंगबनि माता जी पूरा करता एकदम से पूरा, जहिना हैत तहिना माता जी के दरबार में अहाँ सब आबि कऽ पैर छू लेब।